गोर लगै छी। हम चमचम मैथिली गीतमे अहाँ सबके स्वागत करै छी। आइ हम अहाँ सबके खोँइछ भरैके टाइम कहै छी। खोँइछ भरैके टाइम जे अछि से रवि दिना छओ बाजिके 30 मिनटपरमे अष्टमी चढ़ैए, तऽ आ रविके रातिमे निशा पूजा छी, तऽ भगवतीके खोँइछ रातिमे जखन निशा पूजा भऽके आ हुनका आँखि पड़य छनि आओर बलि प्रदान पड़ि जाइ छनि, तखनेसँ अष्टमीके खोँइछ भरनाइ चालू भऽ जाइ छै। तऽ अष्टमी अहाँके सोम दिन छी, तऽ सोम दिन 3 तारीखके भोरसँ साँझ तक खोँइछ भरयके टाइम अछि ई अष्टमी वालीके। अष्टमी खोँइछ जे केओ भरय छी, से सोम दिना 3 तारीखके भरब। आओर बहुत लोक एहन छथि जे नओमियोके भरय छथि, तऽ जे नओमीके खोँइछ भरय छी, ओ मङ्गल दिना खोँइछ भरब। ई नओमीवला खोँइछ भऽ गेल। आओर खोँइछ भरयके टाइम समय अथी जे अछि, मतलब की की दै छियै खोँइछमे, से तऽ सब सब बेर भरय छी तऽ बुझले अछि, लेकिन तैयो हम कहय छी, बहुत आदमीके नहियो जानकारी रहय छनि, तै दुआरेसँ हम ई सुझाव दऽ रहलहुँ हँ जे खोँइछ भरयमे जिनका धान होयत से तऽ धान दै छियै, आओर बहुत लोक देश विदेश धान नहि भेटय छनि, तऽ ओ चाउरो दै छथिन। तऽ धान यदि रहय छनि तऽ ओ दुभि, धान, हरदि आओर ओ सुपारी दऽ देबय। जे पैसा होइ छनि से दऽ दै छथिन, आओर ओइमे पेरङ्गा एगो अलता दऽ दै छथिन, बिन्दी पत्ता, सिन्दूर, मेहदी, ई सब अहाँ खोँइछमे आओर नारियल देबे टा करबय। नारियल दऽके ई खोँइछ भरयके विधि छी जे एतेक चीजसँ माता रानीके खोँइछ भरब। प्रेमसँ बोलो दुर्गा महरानी की जय। माता रानी सबके भरल पुरल राखथि। हमहूँ सब खुश रहू, अहूँ सब खुश रहू। जय दुर्गा महरानी।